हम अहाँके बना के अहाँ अपना पसंद के खाना जे कहबै हमरा बना दे, तुरंत हम बना के देब खाय लए। तऽ तें ने आबि गेलहुँ भौजी, कहलियै आबै लए तऽ। तऽ भाइजी नहि ने बाजत? कैला बजतै? हम अहाँके की कहलियै, घरवला के अपना बस में नहि चलऽ दै छियै, अपना मन के मर्जी छै। तऽ सहिए मे बजलियै, नहि बस में हम चलऽ दै छी। हाँ, केना ने घरवाला के अपना बस में चले देबी? आय अनकर मर्दावा के फंसा के आ छलर मलर जे करै छी। आइयो अहाँ के कोनो लाज शरम नहि होई हा? अहाँ के कुमार की छौरी नहीं मिलल जब बिहल की से आइलिया लटा पटी कर? कोनो हमरा मिले नहीं मिले, अब इहे मिले तो हमरा लेके भगवान के अहाँ के बदला से। ओ त एना करू ने, एकरा मांग में सिंदूर भर दिया, एकरा बहु बना लू। ये हे हम ज्यादा किछु जे बना लोग लू, हमरा नहि हम बना चल नहीं देब सकै छी। आँय ई देखियौ तऽ बेचारा के, हमरा सबके दियोर रंग का हेबे नहीं अहाँके, अहाँके दियोर से मन भरि गेल की से अहाँके अहाँके लोग पूछै छी तऽ के? बाद में देखब गधो छी तू। की अकरा बुझै की हाथ तू की बुझै छी तू? अच्छा। दोसर के से बेटा के फंसा के आ तू सोचै छी कि हम मन कब्जा करबै? कि हाँ। हाँ गे। ये के छरा छतनी यार निर्लज्ज, आँय? दुर्जा, अपने अपने से नहीं 10 बोल। लाख के देख, चीज देख, बना देख, के देख, खायब, देख, आ देख, दियोर के भगायब हम? आँय, तोहर ये हम हमर देर है, हम देर के मारबे करबै या पिटबे करबै। तू हमरा पंचायती करना है छे? पंचायती आँय लाज होय हौ एको हमरा रति? किया लाज होय? एको रति लाज होय हौ? चुप, बड़ निर्लज्ज। बेशर्मी, बेशर्मी। बेशर्मी कहाँ के तू उछल हुआ। हमरा देर के नहीं घर खाली जाइला तब देखी तोरा घर वाला के कह के, आ नहीं तोरा हम निक जगह फंसा देलियो तब देखी तू हमरा घर वाला के फंसेबी गाय? हां। फंसा तऽ देबो तोरा तोरा। फंसा आया के ना सुनाइ फंसेबो चले। जे मुँह देखाबऽ के लायक नहि रहबे। तू क्या बज रहा? घर चलबे कि नहीं चलबे? नहीं जबै। नहीं जेबै? नहीं जेबै। अच्छा ठीक है, घर में आब ना तो जब बैंक में पैसा रखल सब डाला दऽ दी। किया अहाँ के दे, किया देब अहाँ के? आ एते दिन जे खैलिए घर में से कतऽ से बाप के कमाए? तऽ एते दिन खाने के कमाए। हमहूँ एते दिन देलहुँ से कतऽ गेल, से कतऽ गेल? अहाँ बैठ के ओ! ओ करै छियै। हमरा किछु नहि सुनै के, हमरा पाइ दऽ दिअ। पाइ तऽ हम नहि देब, चारि आना ने खोजि के देब ओहिमे से निकालि के। नहि देबै पाइ? नहि, पाइ तऽ नहि देब। तऽ ठीक है, नहि पाइ देबै ना हाँ। तऽ अहाँके दुनू के हम जाइ छी, ओ मंगरुआ नहि है तकरा जाके कहि दै छी कि तोहर बहू हमरा देर के फसैले हो। नहि जाओ मगिया, अगर हमर देर के नहीं कहली घर जाइला त अखन से तोर साई के जाके कहै छियो आ कहबो कि हमर देर के तोहर बहू फसैले हो। एहन बात? हाँ। तऽ जोन हमरा साके तोहे राखि लिहे, गे, राखि लिहे हम जोन। किया रखबो? जोन हमरा राखि देर के लिहे। रखबे देखा, तू। निर्लज्ज कहाँ के। निर्लज्ज है। देखा बौआ, केना अपना खोजै से जा। नहीं मन भरे त हमर देर के एकरा तऽ फंसा और लेबे। एकरा नहि। पाइ के लोभ जोन छै। से फाड़ि के। बस, निर्लज्ज। पाइ के लोभ का? हम त जा रहल छी अभी पाइ के तो। लोभ तऽ अपना कर छै। जो धोछिया। चुपचाप निकल एकरा से, बेशर्मी। एहनो एहनो मौगी होइ है की? कर। आँय? लागै छै कि हम बड बुझै छी, देखलियै कते चरचर उड़ै छलै। जे अहाँके होबऽ चाही भऽ, केहन भाई अहाँके, अहाँके जेहन मौगी लऽ आयल उठा कऽ। तते बदमाश छै से नहि कहै। बनाउ बनाउ। अहाँ चिंता नहि करू, जे करतै जे हम मौगी सम्पर्क अहाँके ने हाँ। निकालि के दऽ देब परसक। है अहाँ कतऽ से कतऽ। बौआ, अहाँ चिंता नहि करू, अहाँके जते दिन आ जते दिन हमरा अंगना में रखब है ओतहु हमरा घर में हमर सैया जे हमरा किछो कहतै तऽ हम फरिया लेबै। देख नहि लेलियै हमरा भौजैया के, कहलकै हम फसाइए देबै के के अहाँके घरवला के। फंसा देतै ओहने, हमरा चिन्ह लगैया? हम ई छी सुख निवार, छोड़बै नहि हम। एहने छै हमर भौजैया बदमाश। केना कऽ एहन के लऽ आयल? बाप रे बाप। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युगमे ककरो लग कनी देर बैसै छै तऽ जाके कहै छै हम फसाइए देबै हम, से हेबाक चाही दर्शक बंधु। ना सोचि समझि के अखुनका युगमे ककरो अङ्गना जेबाक चाही, पैर देबाक चाही, से लोकसभ शंका कऽ लै छै, ओकरा जबरीके फँसि गेल आ से हवा उड़ा दै छै। से जे जाइ छै से एते नहि सोचै छै, आ दोसर कोइ देखलक कनि गप तप करैत आ दोसर कोइके देह जरि जाइ छै, कहै छै हम जाके कहि देबै ओकरा घरवलाके, से हेबाक चाही अखुनका युगमे दर्शक बंधु। आ से हम कनि देर बैसलियै से हमरा पर शक कऽ के भौजैयामे आ से कहलकै जाइ छियै ओकरा घरवलाके हम कहि देबै, तऽ ओहिसँ हेबाक चाहियो ने। आ से हमरा गलतीमे ठहराबै लए चाहै छै केनाहितो मारि भऽ जाय, से कखनो ओ हेबाक चाही सहीमे। आ से हमर भौजैया एहन यऽ हमरा देखऽ नहि चाहैए कखनो। आ उएह उनटे एलियै एगो भौजी एतऽ बैसै लए, कनि गप तप करै छलै, एलै ओहो हमरसँ घुमै तऽ ओहो हमरा दऽ कहि देलकै जाइ छै ओकरा घरवलाके कहिके आ फँसाइए देबै हम ओकरा, आ से कहिके चलि गेलियै। से हेबाक चाही एखुनका युगमे। आ ककरो पैर देबाक चाही सोचि समझिके ककरो अङ्गनामे, अङ्गना एक लेकिन लोक शक कऽ लै छै ओकरा जे फँसल छै।